दलिया दुइया ना केना ई करैत रहे कुत्ते नहीं रुक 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 या नहीं ये नहीं मम्मी के ये। हम तो आय कल काल फर्स्ट जनवरी है दुनो खर्चा वर्चा लागी पैसा कथी काल फर्स्ट जनवरी दुनो पैसा खर्चा वर्चा के लागी कमा के देने छियै एको हजार तो दऽ दू ना एक रुपया नहीं है हमरा एक रुपया नहीं हजारी तो दूरे के बात आ तोरा नहिरा जाय में रुपया रहे हो आ हम मंगे छी तो नहीं रहे हो हाँ नहीं है तू देबी कि नहीं हमरा ला हबे नहीं करते कत से दिए हम ये बात करे एक हजार रुपया दे ना नहीं है तो कत से दिए बेसी बकवास नहीं करू त बुझली कि ने जाऊ घरे खेत दिसन जाइ छी हम घरे में रह अब ने कत जाए जो तक के रोकना हो पैसा मंगे छी तब देबे न करे ए बकरी पटरू बेचे जाय वाला छिके हाँ हाँ या तब बेचे वाला है, खसी लेबा मोगी हमरा देखत ना से सच है खस्सी बकरी बेचे हवे तो जाय बेचे जाय। है या वाला त छियै ए खस्सी है हाँ खसी है अच्छा बकरी नहीं है बकरी नहीं खसिए है त ई बेचबै हाँ हो ते बेचे वाला कहाँ बुझाइ है है लेबा ने लला ना ई दुइये तीन किलो होतै कते में देबह जते रेट देबो तू ही चाही में दऽ देबो हम 500 दै छियै 500 500 तो बहुते कम भऽ गेलो नया साल के खर्चो वर्चा नहीं निकलते में तऽ नया साल के नहीं निकलतो तऽ तू ई पठरू के बेचबह तऽ भऽ जेतौ तोरा कम से कम एको हजार रुपया तो दऽ दे देख माउस पर होइ कि एकरा एक डेढ़ किलो माउस हेबे करतै बच्चा है ना आ लऽ जेबै हमसब तऽ पोसबै एकरा बड़का बनबै ए, पोसबा हाँ हाँ तो कम से कम हजारो रुपया दऽ दे ना हजार रुपया लेबा हाँ चल खोल खोल घूमै छी बड़ी दूर से चार गो पाँच गो खस्सी किनलियै चार पाँच गो फर्स्ट जनवरी में सबके जायके है ए। हजार लाला हाँ तो ला। जय हो जय हो चल अर्रा चल निमन से ए, दे, बकरी पठरू बेचे जाय जाय आब तऽ हमर नया साल के खर्चा वर्चा तऽ निकलि गेलै जो मौगी जतऽ मन ततऽ जाय आब ए, चल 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 ना चल आय आय रुकू रुकू की बात है ई कथी ले बीबी खसी लऽ जाइ छियै कथी लए लऽ जाइ छियै हाँ? हम कोनो चोर नजर अबै छै चोरा के लऽ जाइ छियै तऽ ढौआ देलियै खरीदलकै यऽ ए बेचलकै ना ओ? ढौआ देलियै हाँ 1000 में भेलै सस्ता है केना एते छोट खसी केना बेच लेलकै बीबी तही दुआरे तऽ 1000 देलियै चल सुनू ना हाँ अहूँ लगमे है कोनो खस्सी बकरी बेचऽ वाला नहीं नहीं हमरा ले तो है लेकिन हम नहीं बेचबे अखनी ओते छोट खस्सी नहीं बेचू हमरा चल। चार पाँच गो के जरूरी है होते होते चल ना। केन गेलो कथी मती चढ़ले से ओतने टा खस्सी के बेच देलकै के my क्या कते चार है पूरा फुकल भ गेलै कते सब चीज जा खसी कतऽ गेल लतै बान्हि कऽ गेल छलियै ओकरा से पूछै छियै ये कथी कहै छियै आइए आँय कहू कथी बोलू ना दूरा पर खसी छलियै बन्ने हाँ। कतऽ गेलै हमरा की पता अहाँ तऽ अभी जे निकललियै तभी तऽ हमहूँ निकलि गेलियै जे माय तऽ खसी कतऽ गेलै कि चोरी भऽ गेल खसी नया साल के अथी में अहीं के बाउ करतै चोरी तऽ हमरा की पता भाई के तऽ घर में कहने छली रह कि नहीं कहने छली तऽ हम घर से बाहर चलि गेलियै बुलै ला चौक दिसन खसी कतऽ गेलै तऽ हमरा कथी कहै छी सरदवा तोरे करदानी तू तखन पैसा मंगले नहीं देलियो तै के खुनस निकाल ले हैं अपन खसी हम कहू बेच सकबै तऽ कहिया ने मुँहे तक के बुझा दूरा दरवाजा पर कला नहीं रहै छी तऽ आँय? कला नहीं रहै छी तो कते बात कहै आ घरे नहीं मन लगे छल ताहि दुआरे हम- चलि गेलियै हम एके गो बात कहै छियै हाँ पैसा मांग के नहीं देलियै हाँ नहीं देलियै ना नहि। तऽ ओहि के खुनस हमरा खसी पर निकाललियै है झूठ कलाबै छै सच सच बाजी तो तोरे किरदानी तूहे खसी चोरैले हमरा नहीं पता है कोई है तो लगल चोरा के ता हाँ हाँ वो चोरा के लगल है तो लगल फर्स्ट जनवरी आवे वाला है हम बुद्धू छी अत बुद्धू लिखाइल है का? आ ये का? कहलियै है हाँ दीदी कहलियै कोनो जरूरत छलै ओते छोट खसी के बेचै के हमरा से कहू तऽ कथी बेचै कहलियै? कथी कहलियै कहलियै ओते छोट खसी के कोन जरूरत छलै बेचै के जब नमहर करतियै तऽ बेचतियै कहियो अपन आदमी हाँ। मतलब बेच लेल कि कोई लऽ के जाइ छलै हाँ लऽ के जाइ छलै व्यापारी हम के पुछलियै मरियै ये। बीबी के खसी के तऽ लऽ जाइ छियै तऽ कहलकै बेच लेलकै उ तऽ आब कहू के बेचलकै आ हमर नाना अहाँ नहि बेचलियै से हम नहि बेचली दीदी हम कहै छलियै एकरा कटे नहि तऽ नहि अथी करै छलै नहि देखी देखी कत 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 कला बेचले में हाँ, से नहि बेचलियै तऽ छोट खसी के आँय आ कते में बेचली कते में- एकरे करदानी है हम नहि कहै छली दीदी कते में बेचली 1000 बेचलियै क्या बेचतियै, देखियौ बेच देलकै अखन ते। फगुआ में बेचतियै तऽ कनी पैसो होइतियै, से बुझै छियै? छोड़बै कहाँ से एकरा हम? छोड़बै नहि, छोड़बै कहाँ से? गै माय, गै हँसुआ लए कऽ कतऽ गेली? हमरा मौगी पबनी तिहार में लुढ़वाओत, लोग खेते, हमहूँ तकबै। 1000 रुपया भेट गेल। ओइ कनिया! यै! ये माय! हमर खसी बेच देलकै। आइ छोड़बै नहि दीदी। आ बोल खरखरा दिया ओकर फुट्टा। नहीं गे, ये मौजी, ये बचा बुले, मार देते। तू तेहन गल करै छी से तू रुपया ले ले। ये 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 छोड़ दियौ। रुपया ले ले। नहीं दीदी, पैसा लऽ लियौ। नहीं, रुकू, नहीं, 1000 लागी उ ओतबे टा के खसी बेच देलकै, तू कथी करबे रे? आप बिका गए। चलुआ। गिर के तोरा होता है। आब भऽ गेलै गलती कनिया, तऽ आब कथी करबै? छोड़ि ने दियौ। ये दीदी, ये ना सुनू। लखबा बाला नहीं ता। हे, आइ दिन से नहि करब एना, बुझलियै ने? ना ना के देबी 1000? तू 1000 रुपया पैसे दी, हम थोड़ा बेचती है। दारू पिए ला।